नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। तीन वर्ष भीतर नेपाल सँ निरीक्षण उन्मूलन हैत शिक्षा मंत्री शर्मा कहब। व्यवस्थापन समितिक पदाधिकारी सभक मिली भगत में महोत्तरीक तिलेश्वरी प्राथमिक विद्यालय में लाखों के अनियमितता। अनमिन द्वारा अयोग्य लड़ाकू के 2 लाख रुपया सरकार के देवा के निर्णय प्रति एमाले अध्यक्ष खनालक आपत्ति। रौतहटक चंदेगाहपुर में भेल सवारी दुर्घटना में 2 गोटे के मृत्यु। निर्णायक कहल गेल शीर्ष नेता सभक बैसार बिना निष्कर्ष सम्पन्न। आ दल सभी सहमति है तो प्रधानमंत्री भट्टराई एखने राजीनामा देत उप प्रधानमंत्री आ गृहमंत्री विजय कुमार गच्छेदारक कहब। शिक्षा मंत्री दीनानाथ शर्मा अब 3 वर्ष भीतर नेपाल से निरीक्षण उन्मूलन करे के लक्ष्य के संग सरकार लाग पड़ल बतौने छलखिन। सिंधुपाल्चोक के सदरमुकाम चौतारा के बनदेवी माध्यमिक विद्यालय में निर्माण कयल गेल दृष्टिविहीन विद्यालय भवन के उद्घाटन करऽ पहुंचल मंत्री शर्मा एहन बात बतौने छलखिन। शिक्षक सभक समस्या समाधान करऽ के लेल जल्दीए कानून संशोधन कऽ के समाधान करऽ आश्वासन देने छलखिन। नेपाल हिल्फे वाइलिंग्रिस जर्मनी के करीब 56 लाख रुपया तथा गाविसा आ जिला शिक्षा कार्यालय के सहयोग में जिला में पहिने दृष्टिविहीन भवन निर्माण कयल गेल अछि। विद्यालय में हाल धरि 10 गोटे दृष्टिविहीन विद्यार्थी अध्ययनरत रहल अछि। एहि बीच नेपाली कांग्रेसक भारतीय संगठन नेपाल विद्यार्थी संघक कार्यकर्ता सब आइ शिक्षा मंत्री दीनानाथ शर्मा के सिंधुपाल्चोक में कारी झंडा समेत देखौने छल। सदरमुकाम स्थित बनदेवी माध्यमिक विद्यालय में निर्माण कयल गेल दृष्टिविहीन भवन के उद्घाटन के लेल सिंधुपाल्चोक पहुंचल मंत्री शर्मा के नेवी संघक जिला सचिव युधुर पौडेल के नेतृत्व में रहल विद्यार्थी सब कारी झंडा देखौने छल। कारी झंडा देखाबय वाला सचिव पौडेल सहित 5 गोटे के नियंत्रण में लेने छल। विद्यार्थी सब वर्तमान सरकार विरुद्ध चौक चौक में नाराबाजी सेहो केने छल। महोत्तरीक तिलगढ़ पड़ौल 9 में अवस्थित तिलेश्वरी प्राथमिक विद्यालय में व्यवस्थापन समिति के पदाधिकारी सभक मिली भगत में लाखों रुपया के अनियमितता कयल गेल रहस्य बहायल अछि। विद्यालय में आसमान नेपाल से भवन निर्माण के लेल आयल रकम व्यवस्थापन समिति के अध्यक्ष जगदीश झा, सचिव गोविंद झा, कोषाध्यक्ष देविन झा आ शिक्षक अरुण झा के मिली भगत में हिना मेना कयल गेल अछि। आसमान नेपाल से अनुदान स्वरूप आयल 8 लाख रुपया हुनक सभक मिली भगत में नकली बिल बनाकर 2,25,000 मात्र विद्यालय के भवन निर्माण के काज में खर्च कर बाकी रुपया अपन काज में प्रयोग कयल गेल स्थानीय वासी सब बतौलक अछि। विद्यालय समिति के अध्यक्ष झा शिक्षण अनुमति पत्र नहि लेने 3 गोटे शिक्षक के मोटगर रुपया ल क नियुक्ति केने समेत रहस्य बहरायल अछि। नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल राष्ट्रसंघीय मिशन अनमिन द्वारा अयोग्य प्रमाणित कयल गेल करीब 3000 पूर्व लड़ाकू के प्रति व्यक्ति 2 लाख रुपया देवा के सरकार के निर्णय प्रति असहमति जनौलक अछि। अध्यक्ष खनाल आइ प्रेस विज्ञप्ति जारी क सरकार के निर्णय प्रति अपन पार्टी के विरोध रहल जनौलक अछि। खनाल विस्तृत शांति समझौता नेपाल सरकार आ अनमिन बीच भेल सहमति समेतक आधार में बहाल सैन्य भर्तीकरण नहि मिलत अंतर्राष्ट्रीय अभिसंधि विपरीत उमेर नहि पुगल व्यक्ति सबके लड़ाकू के रूप में स्थापित करऽ के आ लड़ाकू समेत नहि रहल लड़ाकू सरह मान्यता देल गेल सरकारी निर्णय मानवाधिकार विरोधी कदम नीतिगत भ्रष्टाचार आ राज्य कोष के दुरुपयोग भेल उल्लेख केने छलखिन। राज्य कोष सँ पार्टी के स्वार्थ पूरा करे के नियत सँ एहन निर्णय आयल उल्लेख करैत अध्यक्ष खनाल तुरंत एहन निर्णय फिर्ता लेबऽ समेत आग्रह केने छलखिन। रौतहटक चंदेगाहपुर में आइ साँझ सवारी दुर्घटना भेला बाद 2 गोटे के जान गेल अछि। पौराई गावी सँ 9 रैया टोल सँ नमलपरासी कावासोती में रहल ईटा उद्योग में मजदूरी के लेल जाय लागल मजदूर सब चढ़ल बस आ नेपाल विद्युत प्राधिकरण के टिपर थकला बाद बस में सवार रौतहट पराइयक 70 वर्षीय संसरी माझी आ मकवानपुर छतिवनक विनायक माझी के घटनास्थल में मृत्यु भेल छल त घायल सबके विभिन्न अस्पताल में उपचार भ रहल अछि। रौतहट में सबसे बेसी माल जालक बीमा केने सिंधुरे घाड़ी में रहल बस्नेत गाय भैंसी पालन परियोजना संचालक कुमार बस्नेत के सम्मान कयल गेल अछि। जिलाक डुमरिया मथियौन स्थित सिंधु पाली घौरी में रहल किसान दुग्ध उत्पादक सहकारी संस्थाक पशु बीमा समिति के प्रथम साधारण सभा के अवसर पर सम्मान कयल गेल सहकारी संस्था के अध्यक्ष महेंद्र चौड़ागाई जानकारी देने छलखिन। संस्था पशु व्यवसायक विकासक लेल किसान सबके पशु बीमा कार्यक्रम के आरो प्रभावकारी बनाए जनौलक अछि। नेपाली कांग्रेसक पूर्व सभासद सब संविधान सभा के चुनाव में जाय के केन्द्रीय समिति के निर्णय प्रति असहमति जनौलक अछि। 76 से बेसी पूर्व सभासद सब आइ संयुक्त विज्ञप्ति जारी कर विवादित विषय में तत्काल सहमति कायम कर छोट समय के लेल भेला बादो संविधान सभा पुनर्स्थापन कर संविधान जारी करऽ पड़े के अड़ान दोहरौलक अछि। चुनाव में जाय लेल संविधान संशोधन के लेल समेत संविधान सभा पुनर्स्थापन के विकल्प नहि रहल हुनक सभक धारणा रहल छल। कांग्रेस केन्द्रीय समिति के काल्हि बैसल बैसार सँ वरिष्ठ नेता शेरबहादुर देउवा, उपसभापति रामचन्द्र पौडेल असहमति जनौला बादो ताजा चुनाव में जाय के निर्णय केने छल। निर्णायक कहल गेल प्रमुख 3 दल सहित मधेसी मोर्चाक शीर्ष नेता सभक बैसार आइ निष्कर्ष विहीन सम्पन्न भेल अछि। नेकपा एमाले के नेता कृष्णलाल महर्जन के ललितपुरक बालकुमारी में रहल निवास में करीब 2 घंटा धरि चलल बैसार में दलक शीर्ष नेता सब अपन अपन दलगत धारणा रखने छल। एकीकृत नेकपा माओवादी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड आइ शीर्ष बैसार में संविधान सभा के निर्वाचन के मिति, सदस्य संख्या, संविधान संशोधन, राष्ट्रिय सहमति की सरकार लगायतक सम्बन्ध में छलफल भेला बादो कोनो निष्कर्ष में नहि पहुंच सकल छल। अध्यक्ष प्रचण्डक अनुसार काल्हि दोसर नेता सब समेत सहभागी भेला बाद सहमति क्रम में नेता सब सकारात्मक देखल गेल छल। नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल आजुक बैसार में छलफल के बाद काल्हि सहमति होबा के संभावना बहुत कम रहल बतौने छल। बैसार में एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष प्रचण्ड, नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला, नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल, वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल, मधेसी जनताकार फोरम लोकतांत्रिक के अध्यक्ष विजय कुमार गच्छेदार, तराई मधेस लोकतांत्रिक पार्टी के अध्यक्ष मोहन ठाकुर के सहभागिता रहल छल। नेपाल पुलिस सेवाग्राही सबके हाँस क सेवा उपलब्ध कराबा के 14 बुँदे कार्ययोजना सार्वजनिक केने अछि। प्रहरी प्रधान कार्यालयद्वारा आइ आयोजित पत्रकार सम्मेलन में सार्वजनिक 1 वर्षीय कार्ययोजना में जवान सँ लऽ कऽ अधिकृत स्तर सब गोटे के अपन सेवाग्राही के हाँस क सेवा देबऽ पड़ऽ के उल्लेख कयल गेल अछि। कार्ययोजना में सहज, पारदर्शी, जवाबदेही प्रहरी सेवा के प्रत्याभूति कराबऽ के प्रतिबद्धता व्यक्त कयल गेल अछि। तहिना कऽ शान्ति सुरक्षा के लेल नागरिक प्रहरी सहकार्य अभिवृद्धि करऽ के, सड़क सुरक्षा तथा ट्राफिक व्यवस्थापन में सुधार लाबऽ के, मानवाधिकार संरक्षण में थप प्रभावकारिता लाबऽ के संगे प्रहरी सेवा के अभ्यास तथा संरचना निर्माण करऽ के रहल अछि। नेपाल पुलिसक नया प्रवक्ता में प्रहरी नायब महानिरीक्षक केशव अधिकारी के आइ सँ जिम्मेवारी देल गेल अछि। उप प्रधान तथा गृहमंत्री विजय कुमार गच्छेदार दल सब बीच में सहमति भऽ जाय तऽ प्रधानमंत्री राजीनामा देबाक लेल तैयार रहल बतौने छलखिन। मधेसी जनताकार फोरम नेपाल लोकतांत्रिक आइ जनकपुर में आयोजना केने पत्रकार सम्मेलन में मंत्री गच्छेदार सहमति के बादक प्रधानमंत्री नहि रहल बतौने छलखिन। विघटित संविधान सभा के सबसँ पैघ राजनीतिक दल एकीकृत नेकपा माओवादी के नेतृत्व में राष्ट्रिय सहमति के सरकार बनाओल जा सकैत अछि, मुदा एहि दल सब सहमति नहि भेल तऽ प्रधानमंत्री के राजीनामा दऽ सकैत अछि गच्छेदार के कहब छलनि। उप प्रधानमंत्री गच्छेदार दल सब बीच में सहमति के लेल विमर्श भऽ रहल बतबैत अगहन पुष भीतर दल सब बीच सहमति होबा के विश्वास व्यक्त केने छलखिन। ओ संविधान सभा के निर्वाचन के विकल्प सेहो नहि रहल बतबैत संहिता समावेशिता सहितक संविधान बनाओल जायत बतौने छलखिन। तऽ कार्तिक भीतर बजेट नहि आयत आ देश आर्थिक संकट में नहि आवला बाद फंसत बतौने छलखिन। गच्छेदार विपक्षी दल सबके बजेट के सहमति के बाधक के रूप में नहि लेबा आग्रह सेहो केने छलखिन। गच्छेदार मधेसपाई दल सब बीच में एकटा पार्टी के निर्माण होबा नहि सकत बतबैत संविधान सभा के निर्वाचन में मधेसपाई बीच में मोर्चाबंदी कर निर्वाचन में जा सकैया बतौने छलखिन। महोत्तरीक निगौल में अगिलगी भेला सँ लाखों मोल बराबर के क्षति भेल अछि। निगौल 9 चमार बस्ती में खाना बनावला गैसक लीक भेलाक कारणे आइ अगिलगी भेला बाद 4टा घर सहित लाखों के क्षति भेल अछि। स्थानीय मोहन महरा के घर सँ पसरल आगि किशोनी महरा, रोनीलाल महरा तथा विष्णु महरा के घर पूर्ण रूप में जरि कऽ नष्ट भेल अछि। ओकरा सबक देह में लगाओल गेल कपड़ा बाहेक घर में रहल खाद्यान्न, लत्ता कपड़ा लगायतक सब सामान सब जरि कऽ लाखों मोल बराबर के क्षति भेल पीड़ित किशोनी महरा जानकारी कोने छलखिन। सर्लाही ग्रामीण भेग सब में हाट बाजार नहि लगला सँ दैनिक रूप में प्रयोग आ उत्पादन होवला सर सामान सब खरीद बिक्री कर समस्या भेल स्थानीय वासी उपराग व्यक्त केने अछि। गाम में रहल हाट बाजार नहि लगला सँ छोटछिन सामान सब खरीद बिक्री करबा लेल समेत लंबा समय आ पैसा खर्च कऽ कऽ लालबंदी, नवलपुर, हरिवन, बैलवास जाय के बाध्यता रहल ओ सब उपराग व्यक्त केने अछि। पहिने पहिने गाम में लागि रहल हाट बाजार के व्यवस्थापन में ककरो चाइक नहि रहलाक कारणे ओझराहट में पड़ल हाल धरि समस्या झेलऽ पड़ि रहल हुनक सभक दावी रहल अछि। गाम में उत्पादित तरकारी अपने सब दैनिक घंटो लाइक लालबंदी लाइव क बेच रहल पत्थरकोटक 5 क्षेत्र भेरिक विदुर बहादुर बमजन जानकारी कोने छलखिन। जब्दी, रानीगंज, अतरौली, पत्थरकोट, कालिंगजोर, परवानीपुर, रानीगंज, नारायणखोला लगायत दर्जनों गाविस के वासी सब अपन क्षेत्र में उत्पादित तरकारी, पशु चौपाया, अनवाली, लालबंदी, नवलपुरा, हरिवन, बेलवासक लगायतक बाजार में लाइव क बेच रहल छैक। धनुषाक जनकपुर लगायत महोत्तरी, सिरहा, सर्लाही और रथोटक सदरमुकाम गौर में मच्छर के बिगबिगी देखल गेल अछि। नगरपालिका जिला जन स्वास्थ्य कार्यालय लापरवाही के कारण क्षेत्र में आवश्यक दवाई सब नहि छिटलाक कारण मच्छर के आतंक बढ़ल अछि। नगर क्षेत्र में जथाभावी रहल गंदगी के कारण आ नाला में पानि सब जमला के कारण मच्छर के आतंक बढ़ल अछि। रामेछाप जिला कठजोर गाविस वार्ड नंबर 9 स्थित गोगने आ कातिके में वानर सब दुख देबऽ बाद स्थानीयवासी सब चिंता पड़ल अछि। विगत 6-7 वर्ष वो सब लगौने मकई, गहत, मस्यांग, कोदो जेहन अनबाली तैयारी नहि भेल लगले खा गेला कारण किसान सब चिंता में पड़ल अछि। हिउँदेवाली आ वर्षेवाली दुनू खेला बाद भगौला बादो एखन कोनो असर नहि देखल गेल आ वानर सब अपना जिधे पर रहल किसान सब वाली लगौनाइ छोड़ि देने अछि। एहि बीच रामेछाप जिला में शांति सुरक्षा के क्षेत्र में उल्लेखनीय सुधार भेल जिला प्रहरी कार्यालय जनौलक अछि। जिला में आपराधिक घटना न्यून भेल जिला प्रहरी कार्यालय रामेछाप के प्रहरी नायब उपरीक्षक गोपाल चंद्र भट्टराई जानकारी करने छलखिन। सिरहा गोविन्दपुर में आई गांजा तस्कर आ पुलिस बीच दोहरा झड़प भेल छल। नेपाल से तैयारी गांजा भारत लऽ जाइत काल तस्कर के पुलिस नियंत्रण में लेबऽ खोजला बाद हुनक सभक बीच झड़प भेल छल। झड़प के क्रम में पुलिस 150 किलो तैयारी पैकिंग कयल गेल गांजा नियंत्रण में लेलक अछि। सिरहा जिला प्रहरी प्रमुख विक्रम गुरूङ जानकारी देने छलखिन। नेपाल भारत सीमा अंतर्गत महेश्वरी प्रहरी चौकी से खटल पुलिसक ऊपर तस्कर सब गोली चलौला बाद प्रतिकार में पुलिस तस्कर ऊपर गोली चलौने छल। झड़प से कोनो किसिमक क्षति नहि भेल पुलिस चलौलक अछि। झड़प उग्र रूप लेबऽ लगला बाद तस्कर सब सीमा पार भागल आ ओकरा सबके पकड़ाव कर नहि सकल, मुदा हुनक सभक खोजी भरल सिरहाक महेश्वरी चौकी के सही मित्र गुरूङ जानकारी करने छलखिन। नेपाली कांग्रेसक केन्द्रीय सदस्य विमले निधि नेपाल में लोकतंत्र गणतंत्र आयल रहितो लोकतांत्रिक संरचना ध्वस्त रहल बतौने छलखिन। नेपाल विद्यार्थी संघ सर्लाही लालबंदी में केने कार्यक्रम में निधि देश दलदल में फंसैत जा रहल कहे चिंता सेहो व्यक्त केने छलखिन। वर्तमान गठबंधन सरकार के कारण संक्रमण काल बढ़ला से समस्या जटिल बनैत गेल वो आरोप सेहो लगौने छलखिन। सहमति बिना आगू नहि बढ़ल जा सकैत कहैत निधि सहमति के बादक सरकार रहल तर्क केने छलखिन। राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव दल सबके सहमति बिना आबयवला बजट अध्यादेश अपना के स्वीकार करऽ से कठिनाई हैत बतौने छलखिन। आइ भोर प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई शीतल निवास में बजाकऽ राष्ट्रपति यादव सहमति से पूर्ण बजट लाबा के सुझाव देने छलखिन। राष्ट्रपति यादव एखनुका अवस्था में विपक्षी दल सबके समर्थन बिना काज करऽ में कठिनाई भेलाक कारण ओकरा सबके सहमति होबऽ जका बजट अध्यादेश लाबा आग्रह केने छलखिन। प्रधानमंत्री भट्टराई दल सब सहमति के नजदीक रहल अपने बजट में सहमति खोजऽ के प्रयत्न में लागल जानकारी करौने भेटक बाद पत्रकार सबके जानकारी देने छलखिन। प्रधानमंत्री भट्टराई भेट सकारात्मक आ सौहार्दपूर्ण रहल बतौने छलखिन। प्रधानमंत्री एहि महीना में अंतिम धरि में बजट लाबा के बाध्यता रहलाक कारण मंत्रिपरिषद से अध्यादेश जारी करऽ के तैयारी भऽ रहल सेहो जानकारी करौने छलखिन। राष्ट्रपति यादव विपक्षी के सहमति बिना आबयवला अध्यादेश अपना के स्वीकृत करऽ में कठिनाई भऽ रहल बतौने छलखिन। हुनक प्रेस सलाहकार राजेन्द्र दाहाल जानकारी करौने छलखिन। भोर 9 बजे के बाद करीब 1 घंटा धरि भेल भेल में राजनीतिक गतिरोध के अंत्य आब सरकार द्वारा कयल जाय वाला संविधान सभाक ताजा चुनावक विषय में सेहो राष्ट्रपति उत्सुकता रखने छलखिन। नेपाली कांग्रेसक नेता डाक्टर रामशरण महत राष्ट्रीय सहमति के सरकार के नेतृत्व कांग्रेस द्वारा दावी केने छलखिन। संचारकर्मी सब संग बातचीत करैत नेता महत अन्य विषय में सहमति जुटल रहितो स्वाभाविक रूप में कांग्रेस नेतृत्व के सरकार के कोनो विवाद नहि आबऽ के जिक्र केने छलखिन। महत एहि सँ पहिने कांग्रेस निर्वाचन में परास्त भेलाक बादो निष्पक्ष आ धांधली रहित निर्वाचन सम्पन्न करौने माओवादी बाहेक के सब दल नेपाली कांग्रेसक नेतृत्व में स्वीकार कलाक कारण आब बनवला सरकार के नेतृत्व के लेल कांग्रेस निर्विकल्प भेल उल्लेख केने छलखिन। नेता महत राजनीतिक निकास आ दल सब बीच के सहमति के लेल कांग्रेस आब सब विकल्प खुला केने सेहो बतौने छलखिन। सरकार समय में सहमति के लेल बाट खुला निकालक त अपने सब आंदोलन के विकल्प से आगू बढ़े के चेतावनी समेत देने छलखिन। महत निर्वाचन में जाय के विषय में कांग्रेस भीतर कोनो विवाद नहि रहल सेहो स्पष्ट केने छलखिन। वन जंगलक दुरुपयोग संबंधी आयोग में डढेलधुरा के भीतरी मधेश क्षेत्रक 41 गोटे शिक्षक सबके निलंबन कयने अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग निर्देशन देलक अछि। अभियोग लगलाक बादो नेपाल सरकार से तलब ल रहल स्थायी आ अस्थायी शिक्षक सबके तत्काल निलंबन कर अख्तियार निर्देशन देने जिला शिक्षा कार्यालय डढेलधुरा जनौलक अछि। पहिल चरण में पुष्टि भेल 12 गोटे शिक्षक के निलंबित कयल जा रहल जिला शिक्षा अधिकारी खुबीराम अधिकारी जानकारी देने छलखिन। अभियोग लागल समय अधिकांश शिक्षक निजी स्रोत से कार्यरत रहलाक कारण विद्यालय सब सेहो निलंबन करऽ पड़त कार्यालय जनौलक अछि। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग एक महीना पहिने विशेष अदालत में मुद्दा दर्ता कयने समय 196 गोटे मध्य 41 गोटे शिक्षक के तत्काल निलंबन कर अख्तियार निर्देशन देने छल। चक्रवाती तूफान के कारण दक्षिण भारत में करीब 8 गोटे के मृत्यु भेल अछि। तूफान के कारण तमिलनाडु आ आंध्र प्रदेश में अत्याधिक हवा बहल आ पानि पड़ल अंतर्राष्ट्रीय संचार माध्यम सब जनौलक अछि। चेन्नई में हवाई उड़ान सेहो रद्द कयल गेल छल तऽ ओहि ठामक व्यक्ति सब सुरक्षित स्थान दिस पहुंचल छल। तूफानक कारणे विद्युत सेहो अवरुद्ध रहल। भारतक स्कूल कैंपस बंद भेल अछि तऽ तूफान सँ होवला नुकसानी सँ बचल लेल आंध्र प्रदेश में सुरक्षित घर सेहो बनाओल गेल अछि। चक्रवाती तूफान के कारणे पड़ोसी देश श्रीलंका में सेहो अंदाजी 4000 व्यक्ति विस्थापित भेल अछि। तहिना अमेरिका में आयल सैंडी बिहार के कारणे मृत्यु होवला सबक संख्या 50 पहुंचल अछि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 27 डिग्री सेल्सियस रहला अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। तीन वर्ष भीतर नेपाल सँ निरीक्षर उन्मूल हैत शिक्षा मंत्री शर्मा कहब। व्यवस्थापन समिति के पदाधिकारी सबक मिली भगत में महोत्तरी किलेश्वरी प्राथमिक विद्यालय में लाखों के अनियमितता। अनियमन द्वारा आयोग लगा राकू के 2 लाख रुपया सरकार के देवा के निर्णय प्रति एमाले अध्यक्ष खनालक आपत्ति। रोहतक चंदनिगाहपुर में भेल सवारी दुर्घटना में 2 गोटे के मृत्यु। निर्णायक कहल गेल शीर्ष नेता सभक बैसार बिना निष्कर्ष सम्पन्न आ दल सभी सहमति हैत प्रधानमंत्री राजीनामा देबऽ तैयार रहल उप प्रधान तथा गृहमंत्री गच्छेदारक कहब। एहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः 9:55 में जानकी समाचारक संग उपस्थित रहबेटा करब। ताधरि लेल सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। मन मात्र अपन बात ऐसा।